खाइए खाली खाइत घड़ीमे आबैए, ओना कोनो काम नहि, कोनो काज कऽ दैए। छोड़ि कऽ गेलियै जे काम काज कऽ देत, तऽ तहन की? हमरा एतेक माल जाल सभटा डिरिया रहल हँ आ सभटा हम करी, घरोके आ बाहरोके। हँ, चलू, ठीक छै, राखू अहाँ। ठीक छै ने? अहाँके एनाहिते हरदम दिमाग खराबे रहै रहक सब तऽ हमरा भजिया खायल खाना देता। मतलब खाइत घड़ीमे अहाँके याद पड़ि गेल? हँ। तऽ कथी हम? सएह तऽ कहै छी, 4 बेर कऽ खा कऽ जाइ छियै, तैयो अहाँके भूख लागले रहैए। माने खाइयो बेर में अंगना में खाइयो नहि बेरमे आयब? नहि आबियै? हँ, तऽ खाइए बेरमे तऽ खाली आयब। हँ। आय। आओर ई हैत जे हम घर- जब जब आबै छी अहाँ कथी गुस्सा लहर जाए है? लहरत माने- नहि। हँ, 2 बेर अहाँ खा कऽ गेल छलियै, ई अहाँके तेसर बेर छी। तऽ माने खाय भूख लगे है कहि के। तऽ भरि दिन तऽ अहाँके केओ पाँखिओ नहि देखैए। अहीँ कोना तक माल जाल सबटा देखियौ तऽ ढेरिया रहल छै, सब अथी भऽ रहल छै। मतलब हम घरो करियै, बाहरो करियै। माल जाल के अहाँ देखबे करै छी तऽ हम कथी करियै? मतलब हम देखबे करै छियै कि अहाँ नहि कऽ सकै छियै? अहाँ नहि देख सकै छियै? हँ, तऽ हमरा जखनी समय में तऽ हम करब। बाप रे, अहाँ कोन पहाड़ उल्टाबै छियै ने? अहाँके समय माने नहि। हम अंगना में रहियै। अङ्गना। कनिको घूमे जाइ छी तऽ बस। हँ, तऽ तहन 4 बेर के जे खेबै से ककरा कमाइ पर खेबै? 10 बेर कऽ? हँ, भैया के हँ? कमाइ पर खाइ छी। भैया कमाइ भैया पर के कमाइ पर। कथी भैया नौकरी अहाँके सब नहीं लेल कमाइत रहत? हँ। जब भी आयब तऽ खाली अथी। जाउ, काम काज करू। नहि कोनो काम धंधा करै छी तऽ काम काज करू। अहाँके कहे पर, अहाँके कहे पर हम तहन कऽ की? लेबै। रुपैआ आनि कऽ देबै? आइ तक हमरा भैया बोलबे नहि करै। भैया नहि बाजलक तै से कि हम बात कहि रहल छी ने? हम कहि रहल छी, जाउ आब काम करू गो। घरक काम तऽ अहाँ कहिए नहि दै छी। कमा कऽ आनि कऽ देबै तखन 10 बेरके खाइ लेली, बुझलहुँ? नहि, माने कि हम कमा के देब। नहि तऽ खायब? हमर घरवला अहाँके देत कमा कऽ तऽ तखन खायब भरि भरि थारीके। हँ, तखन दौ। भैया कहाँ बोले? आइ तक बोलले हमरा हैं? हँ, तऽ अहाँ बोलले? निर्लज छी। जखन भैया जहन कहत हे देखो, तखन ई सब खेबै। बात मत बोलू। हँ, बाजब नहि सब बात? अखबार उतारैत रही। नहि। अहाँ पहिले- हम नौकर छी जे हम कऽ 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 दी? हमर मम्मी छलो जिंदा तऽ कहाँ अथी कुछो बोले छलै हैं? मम्मी छल जिंदा तऽ सएह सएह बुझै छियै? हँ, मम्मी छल डर से मम्मी तऽ कुछो बर्दाश्त बोलबे करै नहि छल। करै छलै। सएह तऽ कहै छियै, मम्मी छल तऽ मम्मी लग रहबी। कथीक मम्मी? अहाँके मम्मी हँ, तऽ आइ अहाँके गुमान भऽ गेल ने। ओ बुढ़िया गुमान जिनमे भऽ छल गेल। तहने बेटा एतऽ जन्माए कऽ तकर हमरा कपार पर खाइ लए गेल हँ, जे हमरा कपार पर खाइ लेल लागै छै। हम सभक नौकर छियै घरक, जे घरो करियै नहि। बाहरो करियै। अहाँके हम कहै छी नौकर है। हँ, तऽ नहि, कमेबै धमेबै। खाना बना देबै तऽ नौकर हो गेलै। कमेबै धमेबै नहि तऽ ओनाहिते नहि खाना बनि जाइ छै बैसारी। एक तऽ डेली लेट के खाना बनबै छै, 10 खर्चा लागै छै। 2-2 बजे, 11-11 बजे कहीं खाना ओनाहिते बने। चलि आबै छै ने घरमे। भैया रहे तऽ बस 7 बजे बना दै छी। बनायब ने अपना घरवला लेल? हँ, जखन मन हैत तखन बनायब। नहि छै घरवला जखन नहि, खायब हँ, तऽ हम बनायब, अहाँके नहि दुश्मन छी ने, खायब। दुश्मन कथी छी। हमर के छी? के छी गे हमर से कहू ने। अहाँ हमरा बुझै छी अपन जमा बुझब? अहाँके नहि हम दुश्मन मानै छी। हँ, तऽ कोन हितो नहि मानै छी, नहि दुश्मन मानै छी। नहि देबै खाना? नहि नहि देबै? देब खाय लेल, नहि देब। हँ, तऽ आब जे कमायब ने तऽ ले लेब पैसा, धरा देब हम। आ, कतेक रुपैआ अहाँ कमा कऽ दऽ देलियै ने जे अहाँ नहि देबै कमा कऽ ने तऽ कानऽ नहि लगबै। कमाइ छी तब ने बुझलहुँ? अहाँ अथी दै हम छियै। कानल। हँ, तऽ कमा कऽ आनि कऽ देबै तखने ने हम देब खाय लेल। जाउ जाउ। हँ? अहाँ अहाँ जाउ, जाउ की? अथी करै छियै। हँ, हम की करै छियै? अहाँके लाज होयत कि नहि?